खाटू नरेश की। नमस्कार, प्रणाम। आज का नवका वीडियो में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आए हम जायवला छी अहाँ का खाटू श्याम कत जायवला छियै बाबा के नगरी। और हमारा साथ जेते अहाँ का मनोहर भाईजी और राम प्रकाश। गाड़ी के अंदर जब भाईजी का अचानक प्लान बनले हैं तो चलो हमारा साथ और दर्शन करे छी बाबा के। खाटू नरेश की। हम सब पहुँच चुकल छी एगो रेस्टोरेंट पर खाना खा लै छी कनी किछ किछ। चक्कर जाना ओल्ड राव का खाना। ठंड छे भाईजी यो। हैंड वॉश और चले जी फिर खाई लो। हम कह दिल ऑर्डर पनीर पराठा का और भाईजी सब चाय। हम सब करीब आधा रास्ता तय कऽ चुकल छी और आधा रास्ता बाकी छै, तो वो खाना खाए के बाद करबै। आधा रास्ता बाकी जे छै ओकरा तय। और भाईजी सब चाय वाय पी लै छथिन जाबे तक और हमहूँ किछु खा लै छी। चलै छी ओकर बाद यहाँ का पनीर पराठा नोनी घी के साथ और ये चाय। खाना पीना भऽ गेल डन। और आब छै कतऽ 3 घंटा के रास्ता, तो हम चलै छी आगा। और चलो हमारा साथ यात्रा आगा के स्टार्ट। हम सब तो खाना खाइए लेलहुँ हँ। आब गाड़ी के खाना खिला देल जाइ छै, मतलब पेट्रोल दऽ दै छियै, ओकर बाद चलबै आगा। गैंगस्टर मंदिर रास्ता ही जाएगा। तेरे ठाठ निराले पहुँच गेल छी बाबा के नगरी। पहुँच चुकल छी हम सब। ओ सावरे मुझे तेरी जरूरत है। तो देख सकै छी अहाँ सब कि एतऽ मतलब एक स्पेशल तरीका के टोल छै जे अहाँ के रूम कमरा मतलब कुल मिला के समस्या चलि रहल छै। आब देखियौ की होइ छै आगाँ में। मतलब लागे कोनो टोकन तोकन देल जाइ छै कार्ड गाड़ी। हाँ हाँ गाड़ी का टोकन देता है भैया, उसको पता नहीं था, नशे में है वो। गाड़ी का टोकन दे लेते हमरा सबके तहन गाड़ी हमर सबके एंट्री हेतै बाबा के दर पर। 100 रुपया में एक दिन का पूरा अहाँ का अंदर टोकन घुस गेल। ना गोरे का ना काले का, मैं श्याम श्याम जी का दीवाना लाडला। ना गोरे का ना काले का, मैं श्याम श्याम बाबा का लाडला। ठीक है भाई आवाज दियो। हम तो हम सब अपन गाड़ी कऽ लेलहुँ हँ पार्क और अब जा रहल छी कनी इनका सबके चाय नाश्ता सब हो जाए, ओकर बाद नहेबे। ठंडा छै मौसम में और ठंडो छै बड़ ज्यादा, सिर्फ चाय पिए लेते और ठंड छै बहुत ज्यादा। चाय तऽ नहेबो करबै ओकर बाद मजा एतै। रंगस के इस मोड़ पे लेने वाले बुलाओ ना। देखो जलवा खाटू नरेश की। गीजर के जुगाड़ मिल गेल छै ठंड गरम पानि के, तऽ गरम पानि से नहेबे के बाद जेबै। तो हम सब नहा लेलहुँ हँ। 70 रुपया के टिकट छलै हमर सबके नहेनाइ के गरम पानि से, तो हम सब नहा कऽ और देखियौ सब आदमी निकलि चुकल छी। चलो आब जाइ छी हमसब कार में और तऽ तनी बैग वैग राखि लै छी अपन। सब पद यात्रा हमर सबके। तो जतऽ हमसब कार लगेलहुँ हँ ओतऽसँ 15 मिनट के रास्ता छै पैदल। तो हमसब आगाँ चलि रहल छी और प्रसाद लै छी भगवान के। गुलाब के फूल हिनकर बहुत प्रसिद्ध छै, तो ओ लै छी, ओकर बाद चलै छी आगाँ। बोलिए खाटू नरेश की। तो हम सब तैयार हो चुकल छी, देख सकै छी अहाँ। के के छलै? कतऽ गेलखिन? मुन्ना जी। मुन्ना सब आदमी हम सब आब प्रवेश द्वार में लागि जेबै तऽ ओहिके बाद निकलबै हम सब। बोलिए खाटू नरेश की। खाटू नरेश की। तऽ लऽ लै छी प्रसाद। किछु ले लिअ मनोहर? प्रसाद लेबै, पैकेट छलै तऽ पैकेट ले लेबै। देख लियो तंगाई सब जुओ। स्कूल के बच्चा सब पहुंच गेल छै सब। सब एंट्री भऽ चुकल हमर सबके, प्रवेश भऽ गेल बाबा के दर्शन ले लिअ। हम सब पहला लाइन में छी, फर्स्ट लाइन में। चलू देखै छी यहाँ सब मनोहर बाबा श्याम बाबा की जय, हारे के सहारे बाबा की जय। बोलो खाटू नरेश की, बोलो हारे के सहारे बाबा के, श्याम की, खाटू नरेश की। बोलो बोलो श्याम प्यारे की जय, खाटू वाले खाटू नरेश की जय। मैं खाटू आ गया, खाटू नरेश की जय। खाटू नरेश की जय हो। हमर सबके दर्शन भऽ गेल ये बढ़िया और भगवान के दर्शन भेल। हाँ, आब हम सब निकलि रहल छी कुंड जतऽ तालाब छै तऽ कुंड में देख रहल छी हमसब जाकऽ। सब कुंड देख लेलहुँ हँ। या छै श्याम कुंड, श्याम कुंड नाम से जे फेमस छथिन जगह जे इएह छी। तो हम सब आशीर्वाद लऽ लेलहुँ भगवान का और चलै छी आगाँ। बोलो श्याम प्यारे की। आप किछु खाना खा लेल जाए ओहिके बाद चलबै आगाँ। आबि गेल छी एगो रेस्टोरेंट और खाना खाइ छी पहले हमसब। वो सामने भैया इसके लगता है प्रसाद लो लीजिए था। कैसा रहा दर्शन? एक नंबर और बढ़िया सब कुछ। हाँ, फिर कब आओगे? आएंगे फिर कभी। और कैसा रहा यात्रा, कैसे केहन रहल दर्शन भेल केहन? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। चलो आबि गेलहुँ। ई तऽ बढ़िया खेलो मनोहरा। ओहो आब जाओ अहाँके दर्शन करबै। भाईजी यात्रा केहन रहे? यात्रा बहुत बढ़िया रहलै। धन्यवाद मुन्ना जी का जे बहुत एक साल से प्लान बनि रहल छलै, लेकिन आइ फाइनली पहुँचा दर्शन करा के देलक हमरा। हमर सबके यात्रा जे यऽ से बहुत मस्त रहल हँ, बहुत लाजवाब रहल हँ, बड़ा मजा आयल हँ। और हम सब करीब 4 बजे पहुँच गेलियै ओतऽ और 4:30 बजे तक अपन होटल लऽ कऽ नहा सुना कऽ फेर ओतऽ नहेलहुँ सुनेलहुँ, ओहिके बाद कपड़ा पहिरलहुँ और पहुँच गेलहुँ बाबा के दर्शन के लिए। और 5 बजे करीब हम दर्शन कऽ लेने रहौँ, शायद 5:10 के आसपास दर्शन कऽ लेलहुँ। 6 बजे तक निकलि गेलहुँ, कुंड वुंड सब रहै, बहुत सारा चीज रहै से देख लेलहुँ, बाबाजी के आशीर्वाद लऽ कऽ फेर ओतऽसँ निकललहुँ हँ। ओतऽसँ निकललहुँ तऽ सीधा कनि फोटो सेशन सब भेलै, कनि फोटो सब, ओहिके बाद ओतऽसँ निकललहुँ तऽ सीधा एलहुँ हँ कतऽ, गुड़गाँव। तऽ रास्तामे जे रुकल छी CNG डलवा रहल छी, अहाँके देखा रहल छी। और एहिके बाद कतहु खाना खेबै, रुकि कऽ खाना तऽ कोनो होटल बढ़िआँ मिल नहि रहल छै तऽ खाना खेबै, ओहिके बाद जेबै सीधा घर। तऽ क्रू मिलाकऽ हम अहाँके 12 बजे तक घर पहुँच जेबै। तऽ आइके लिए बस एतबी। अहाँ सब लाइक करू, शेयर करू और कमेंट करू और अपन प्यार ढेर सारा प्यार दियौ।